नमामि मिथिला। भारतीय संविधान में 3 प्रकारक आपातकाल के प्रावधान अछि। प्रथम अनुच्छेद 352, द्वितीय 356 आ तृतीय 360। अखन तक अनुच्छेद 352 आ 356 के प्रयोग भऽ चुकल अछि, लेकिन 360 के प्रयोग बाकी अछि, जाहि में आम आदमी के पैसा आ संपत्ति पर देश के अधिकार भऽ जाइत अछि। आब सवाल उठल जे की थिक जनता कर्फ्यू। जनता कर्फ्यू जनता द्वारा खुद पर लगाओल गेल एक कर्फ्यू थिक। एहि शब्दक प्रयोग सर्वप्रथम भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा 2020 में फैलल कोरोना नामक एक वैश्विक महामारी के दौरान गुरुवार 19 मार्च 2020 के रात्रि 8 बजे भारत के जनता के नाम संबोधित कयल गेल। एकर उद्देश्य छल जे कोरोना के साम्राज्य भारत में नहीं फैल सके। परिणाम भविष्यक गर्भ में अछि। लाभ अव्वल लाभ भेटल जे पॉल्यूशन के लेवल 56 पर आबि गेल, ई सुखद अनुभव करा गेल। हानि विशेषज्ञ के अनुसार भारतक अर्थव्यवस्था 2020 के अंत तक शून्य तक जा सकैत अछि। वर्तमान प्रभाव अपने स्वयं सागिर्द छी। प्रस्तुत साक्ष्य जनता कर्फ्यू के दरमियान के छल। गौरतलब अछि जे कोरोना के उत्पत्ति भारत में मार्च महीना में नहीं भेल। सूत्रानुसार कोरोना प्लेन से भारत आयल, ओकरा हवाई अड्डा पर किएक नहीं रोकल गेल? हाई प्रोफाइल के चेकअप में लापरवाही किएक भेल? एकर खामियाजा गरीब आम जनता के किएक भेटत? जनता के कर्फ्यू के बारे में किएक नहीं एक सप्ताह पूर्व जानकारी देल गेल? बिना तैयारी के नोटबंदी, बिना तैयारी के कर्फ्यू किएक? एकर असर मिथिला पर की पड़ रहल अछि से देखल जाओ। हम लोग मधुबनी जिला के रहने वाले हैं। हम लोग खाने खाने के लिए मर रहे हैं। अंधराठाड़ी घर है, डुमरा ब्लॉक पोस्ट डुमरा है। खाने खाने के लिए मर रहे हैं। हम लोग को बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जी कुछ व्यवस्था करें, जो हम लोग यहाँ फंसे हैं कोरोना वायरस के चलते। सेठ लोग भी जो है न पगार देता है, न खाने पीने को कोई सुविधा देता है। इसके लिए सरकार हम लोगों के लिए कुछ सुविधाएं दे दे, ताकि हम लोग अपना अपना घर वतन चले जाएं। और इससे हम सरकार से क्या मांगे, बस किसी तरह हम लोग घर चले जाए, बस हम हमारे लिए सुविधा यही बहुत कर दे सरकार। हम लोग लूम चला रहे थे महाराष्ट्र में रजा खाजी कंपाउंड में, तो बोला कि 28 तारीख तक लूम बंद रहेगा। तो उसके हिसाब से हम लोगों को जो पैसा कौड़ी था अपना खर्चा कर लिए। अब जो उसके बाद जो है मोदी सरकार ने टाइम बढ़ा दिया 21 दिन का। 21 दिन के बढ़ाने के बाद सेठ लोग जो है अपना मशवरा कर लिया कि भाई जिसका पगार हो खर्ची काट के आधा आधा पगार देंगे, और आगे 3 महीना बंद रहे या 4 महीना बंद रहे उसका रिस्क मैं नहीं लूँगा, इसलिए अपना जुगाड़ तुम लोग अपना खुद करना। इसलिए जो बिहार का जो सरकार है नीतीश कुमार, मैं उससे अपील कर रहा हूँ, जो जहाँ जहाँ बिहार का मजदूर हो या कहीं का मजदूर हो, उसके लिए जो है सवारी का साधन कर दें, उसको अपने अपने स्थान पर भेज दें, ताकि वो मरेगा भी, भूखे भी मरेगा तो अपने बीवी बाल बच्चा में मरेगा। आब सवाल उठल जे 1,70,000 करोड़ के बाद नीतीश के प्रवक्ता संजय झा के खोखला दावा के सरजमीनी हकीकत के की कहैत अछि से देखल जाओ। इधर आइए ना, कोटा नहीं दीजिएगा। देंगे कोटा, देंगे कोटा, 12 के 12 कोटा देते हैं, हर महीना देंगे। 2 किलो कम काहे देते हैं? सब डीलर देता है, कम देगा। सब डीलर कम देता है, अभी कम दीजिएगा। आब प्रश्न उठल जे एहि मजदूर के दुर्दशा के जिम्मेवार के अछि? मोदी, नीतीश, लालू जी? नहीं, एकर जिम्मेवार ओ स्वयं अछि जे मिथिला में मजदूरी नहीं करत, ओ परदेश में जाकर मजदूरी करब के गर्व बुझत, तकर ई परिणाम अछि। दोसर दृष्टिकोण जे मिथिला के लोग 6000 में अपन विवेक के बेच देने अछि, तकर ई फलाफल अछि। तेसर, मिथिला में ने एकटा नेता अछि ने एकटा दल अछि, तकर ई इनाम अछि। चारिम, जे देश विदेश में कोना कोना में मिथिला के संस्था झूठ के झंडा गाड़ने अछि, आइ विपत्ति के समय में एकटा बाहर नहीं आयल। अंत में सुनू अनिश्चितकालीन लॉकडाउन के हिमायती मैथिल और मैथिलानी के गर्म जोशी आवाज मोदी के साथ में साथ। जय मिथिला। हम जयप्रकाश झा, दरभंगा जिलाके लोक जनशक्ति पार्टीके प्रखंड अध्यक्ष सिंहवाड़ाके छी। भारत सरकार द्वारा जे आइ लॉकडाउनके घोषणा भेला, ओकर हमसब समर्थन करै छियै। अनिश्चितकालीन तक हमसब हुनकर समर्थन करबनि, लेकिन जे रोज कमाइए, रोज खाइए, गरीब आ मध्यम वर्गके बहुत तकलीफ छै। एहि विषयपर सरकारके सोचऽ चाही। धन्यवाद। हम मनीषा झा समस्त मिथिला वासी के नमस्कार करै छी। बंधुवर, देश आइ विषम परिस्थिति सँ गुजरि रहल अछि। हम अनिश्चितकालीन लॉकडाउन सँ सहमत छी। जे भी जनता और हमरा सबहक भलाई के लेल सरकार क रहल छथि, ओकर आभार और सहयोग हमरा सबके करबाक चाही। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot WordPress dot com. Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।